दाय गे दाय, आइ धनतेरस छै आ कनिको हमर मर्दबा के चिंता फिक्र छै कि कनिया के लऽ कऽ हम मार्केट जाउ कुछ खरीदा दू? नहि, ओकरा लेल तऽ सिर्फ खेती पथार की गाय माल ओतबे करैत रहि जाइ है सब दिन। कोनो पाबनि तिहार में जे अपना मन से कहते कि हाँ चलू आइ साड़ी चूड़ी लऽ लेब, ई सामान अहाँ खरीद देब, उ लऽ लेब, लेकिन नहि, जब तक हम नहि कहियौ तब तक नहि के नहि बुझैत रहै है हमर बात। आ कहत आइ धनतेरस है के आ कोनो था पता है? हमरा महींस के भरि देह उठौरी भऽ गेलै ने, बाप रे बाप, तते उठौरी भऽ गेलै से ने सौंसे घाव जते भऽ गेलै, तते उठौरी भऽ गेलै। बाप, चिंता नहि कर तू, तऽ दिवाली के बाद रस्सी बदलि देबो, नाक बदलि देबो आ तेल तेल लगा के आ खूब चकाचक कऽ देबो, एकदम तरुआ तरुआ खूब खिया देबो तोरा आ हुरिया में लऽ देबो सुग्गर के मारै ला। हुरिया में एगो मारि देबही तऽ तोरा प्राइज मिलतौ, तोरा तते प्राइज मिलतौ सब बुझबही। हाँ बुझ, हम कहाँ कहाँ खोज छी, अहाँ एतऽ छियै यौ? की करै छी भैंस के साथे? हथौड़ी भऽ गेलै से बिछै छियै। अहाँ में? हमरा में ने, भैंस में। ओ भैंस में कहली। आइयो हाँ। अहाँ केहन भऽ गेलु, केहन भऽ गेली अहाँ? कनिको अहाँके लाज लिहाज होया कि ना? कनिको चिंता फिक्र है कि ना? हमरा कथी के लाज हैत, कथी के चिंता हैत हमरा? देखू, आइ कोन दिन छै? कोन दिन छै? आइ दिन अहाँके नहि पता कोन दिन छै? आइ छै धनतेरस। हाँ, धनतेरस छै। आइ तऽ मार्केट नहि जे मार्केटिंग करा हमरा नहि। आउ तऽ छै। हम उतरै छी। गई में गई मनसा कहीं के नहीं तर के ना चढ़ जाय के ने के गई या। की आ कहू? आइ धनतेरस है ना? हाँ। तऽ हम की सोचे छलियै कि आइ दुनू प्राणी मार्केट जेबै आ होते तऽ एगो कान में का झुमका बना दू सोना के, 40-50 हजार के। बाप रे बाप, तते फरमाबैया ने, झुमका बनेतै, पायल बनेतै। आयो, धनतेरस में लोग की की नहीं लै है? टीवी लै है, फ्रिज लै है, कूलर लै है, वॉशिंग मशीन लै है, हर चीज लै है। आय आ अहाँ बात करै छियै, हमरा कम से कम सोना के कान में कान कीन देबै? हम पहिले भैंस पोस के देखो हे। एते चीज हमरा हेतै खरीदल है? धनतेरस में अक्सर कर लोग सोना चांदी ले है, तो हमरा सोना के एगो कान में के बना दिया। नहीं बेसी, चलो नहीं बेसी तो कम से कम 10 हजार वाला बना दिया। हमरा बुते नहीं हैत अखन। हमरा बुते गहूम बाग करब कि मछली बाग सब करब कि हमरा इएह सब हैत खरीद? केना के समझबिए मर्दवा के कि धनतेरस के दिन कुछ ना कुछ लेला पड़े छै? आय, केना के समझ? अच्छा ठीक छै, एगो बात कहू? हाँ, कहू ने। आ नहीं लाबते महंगा सामान, हाँ। दुनू प्राणी चलै छी मार्केट आ जहाँ होते सेहा दुनू प्राणी मिल के लऽ लेब। किया आँय? हमरा बुते नहीं हैत ई सब, कोनो चीज नहीं लेलक है भैंस के दुहि के। हमरा बुते उ सब आगे पूर्ति कयल हेतै? अहाँ खोजै छियै देख छी, दोसर के देखै छियै से। कहलो कि अगर अहाँ बुते नहीं होत ना तो चलो दुनू के बाबूजी के कहै छियै पैसा दैला। हम नहीं कहब बाबू के, हमरा अहाँ फसबै ला चाहै छी से। अहाँ के पीछे हमहूँ रहब। अगर अहाँ के कुछ बाबूजी कहथिन ना तो हमहूँ बजबै। तऽ अहाँ पहिले बजबै तब हम अहाँके सपोर्ट। देखियो हे, अगर धनतेरस दिन कुछ नहीं लेबै ना तो लक्ष्मी अपना अंगना नहीं अयथिन। हाँ। ओ से बात छै? हाँ। चल तऽ कहै छियै बाबू के। पक्का? हाँ, पक्का कहबै चल। बाबू के। चलू, चलू। चलू। चलू, आ कहबै नीक जगह कहबै, किया? समझा के कहबै बाबू। हाँ हाँ, आ पैसा केना तक फुसला पनिया के लऽ लेकिन धनतेरस वाला बात बाबू छै की यौ। कहत तहन तऽ और मजा मजा रहतै। से हाँ तऽ तब अहाँके हम जे कहबै से हम खरीद हे, नहीं बेसी तऽ कम से कम 20-25 हजार मांगि लेब, किया? से तऽ आब मांगबै हम 30 हजार से कम नहि, आब जते दऽ दिअ। अच्छा ठीक छै, चलू ने हे, हमरा कान पका तऽ बनाए देब हल्को फल्को। आँय? ठीक छै, ठीक छै। ठीक छै, पक्का? हाँ। बना देबै ना? सजमनि के लत्ती सुखायल जाइ है की बढ़िया सजमनि के लत्ती सुखायल जाइ। बाबूजी। की बात है रे? आइ धनतेरस छै बाबूजी, कोनो सामान लैके छलै। हट, रे बाप रे, हलुआ धनतेरस से तऽ कथी आई रे? हैं? कथी छी? कोनो सामान लेनाइ जरूरी होइ छै बाबूजी। रे, कथी लै ला जेबही? हैं? पाइ कौड़ी छौ तऽ जो ने लऽ ले गना। हमरा हमरा लग खटे नहि छै, तू जो ले गना। हमरा लग नहि छै तऽ बाबूजी तऽ तोरे लगै छै तऽ बाबूजी। की चाहै छी, की कहै चाहै? कम से कम हमर कनिया के फरमाइश छै कान वाला एगो, नाक वाला एगो पायल। बहुत जे जे कहै से से कर दे। पाइ नहि कौड़ी उतान होके छौड़ी से वाला पहिर करै छै। लक्ष्मी उ ने होइ। गे दाइ, गे दाइ, ई बुढ़बा तऽ पहिले तमसा गेलै। बुझ, नहि देते कहू पैसा तऽ फेर हम की करबै? आय। हैं? तोरा तू किया ने कमाइ खटाइ छी अपन? किया ने कमाइ खटाइ छी? कमाइ तऽ छियै बाबूजी, महींस के सेवा करै छी, चरबै छियै, अथी करै छियै, दुहै तुहै। हाँ तऽ जो जो बहू के अपन जे हेतै से कम कर। से कम 25 हजार दऽ दक ने बाबूजी। हमरा बस के बात नहीं। तब घर में लक्ष्मी खूब औतऽ। गेला कि नहि गेला? देखै छी तेल पिए नहि छै डंटा के, सोझे पाँति पाँति। दाई गे दाई, बुढ़बो देला पैसा नहीं माने है। अब केना होता है? केना के धनतेरस में हम की लेबे तब पैसा नहीं देते तो? आय को तो कोशिश करे मर्दबा, देखे छी दही कि नहीं, दही के, दही कि नहीं। ए बाबू, देख कनिया, दऽ दे बाबू। कथी छी कर ये कथी छी? कथी छी गाय के रखने हेबक से कतऽ गाय के हैं? कतऽ गाय के रखने हम जाइ छी आब तोरा राखे तोरा पट्टा उठबै ले तोरा राखे के रहै छै बहुते जोगाड़ रहै छै कतौ गाड़ि दै छक राखि दै छक चोरा के रखने छै रख देबो भागला कि नहि काटि के राखि देब हम गेला कि नहि एतऽ से हमरा लग नहि गेला जी नहि हमरा बस के बात नहि जो जे करे के छौ। तोरा हम देखबो तऽ चोरा लेबो से कहि दै छियौ बाबू तब हमरा नहि कहि दहो। गेला गेला कि गेला कि नहि अरे तोरी ई मौगिया एतऽ आयल है स्या के जरे बुझहक स्या के पहिले भेज देलकै से जाओ राजा जी पहिले अहाँ मांगने जाओ तकर बाद गेला कि नहि गेला एतऽ से आँय? जाइ गेला कि छियन नहि? दऽ देतै तऽ की होतै घट जेतै आँय कथी? आइ धनतेरस के से दिन कमा छै के देने, हाँ। से धनतेरस के दिन छै आइ कोन केने होतै कत कोनो सुनवा कोनो कोनो सामान लेने लेकिन हमरा घर में तो सबके छुच्छी रुचि लग जाए है के पावन त्योहार में। धनतेरस है तऽ की जकरा पाइ है से सब दिन धनतेरस लोक मनबै धनतेरस से तो हम चाहे छियै एगो सोना के हमरा कान- नहीं है पाइ कौड़ी नहीं नहीं बनबै बाबूजी छी हम धनतेरस। पता छै हिनका हम घर के बढ़ावे ला चाहे छियै पता हम किन ला चाहे छियै हम चाहे छियै कुछ एहन सामान लोग के जिंदगी भर काम देतै बुझलखिन हम चाहे छियै कि धनतेरस में सोना के एगो कानमा के ललू ताकि सब दिन काम काज लगतै बेर बेगरता में हाँ ओकरा धुई धुई चाटी हा धुई धुई चाटी हा पलंग पर पड़ल रही हा तू दू अरे कि नहीं देथिन सैयो के पाए पर नहीं देथिन रही हा तू नहीं देथिन पैसा कत गला गला कि रे गला कि रे ठीक छै ठीक छै जाइ छियै छमरा बदाम गाना साखे पर बात करैया देखलू सब कहि दै छियौ। नहि दैले नहि जान छै बुढ़बा ने तरफ से कथी भेलै कथी भेलै नहि देलकै बुढ़बा तऽ लेकिन हम तऽ कोनो ने कोनो सामान आइ लऽ कऽ रहबै किया कि धनतेरस छै से तऽ छेबे करै धनतेरस चुपचाप जाकऽ मोगिया बनि कऽ घरमे बैठू हम तऽ चललो चललो हम जेना के होतै तेना के तऽ लऽ कऽ रहबै लेकिन केना के लेबै हाँ बम्मापुर वाली ओ पैसा बड्ड लगबै है ब्याज पर किया नहि ओकरे से लऽ लेल जाय आ पाबनि के बाद दऽ देबै होतै तऽ हाँ हाँ रह तू मनसा चलियो हम कर्ज लऽ कऽ सामान लऽ कऽ अबै छी ई बहिनी बुझहक आँय पानि नहि कौड़ी उतान हो के छौड़ी आँय दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी आइ मगी चला दुनू श्याम धनतेरस मनबै लए धनतेरस आ दिवाली मनेता अरे पाबनो तिहार जे होइ छै पाइए पर होइ छै आ पाइ रहत तऽ एकदम छम छम करबै आ नहि पाइ रहत तऽ जाउ सुतू गन सुखले आइ चल हन धनतेरस मनबै लए गेला कि नहि गेला किया केवाड़ी ढकढका रहल छी हम ओ चेरापट्टी वाली बहिन हाँ हाँ हम छी दीदी हाँ की बात छियै कहलियनि कि किछु काज छलै हिनकासँ कोन काज कहलियनि दीदी कि धनतेरस दिवाली छठि सब आबि गेलै आ कनि पैसाके दिकदारी छै मदद चाही हिनका से देखियौ हम मदद तदद नहि करै छियै हम ब्याज पर पाइ लगाबै छियै आ ओ भी एना नहि अहाँके गार्जियन आयत तखने हम पैसा देब ब्याज पर गार्जियन हाँ गार्जियन गार्जियन के कहला पर हम अयलियै नहीं हिनका पास अहाँके पता यऽ ने हाँ। हम 10 रुपया से एकरा लै छियै अरे 10 रुपया लो चाहे 15 रुपया लो हमरा तऽ पैसा से मतलब है पाबनि के बाद तऽ दे देबै हिनका तऽ देखू जाहि मन से हम दै छी ताहि मन से हमरा पाइ लौटा देब किया कि हम सूद पर पाइ लगाबै छी जरूर लेकिन हमरा टाइम से टाइम पैसा चाही बाबू अच्छा ठीक छै जहिया हिनका चाही तहिया दऽ देबनि ठीक बुझलखिन है अपना बात पर अटल रहब अच्छा ठीक छै हम नहि अच्छा, ठीक है, हाँ रुकू, हाँ रुकू, हम लाइन लपट वाली नहि छी जे भी काम करै छी क्लियर करै छी किया छी अथी करै छथिन बेकार में आँय बात के झूठो के बढ़ावे है केताई केताई हम तऽ पैसा लऽ कऽ हम जेबै मार्केट आ जे जे मन होतै से से खरीद के लेबै हाँ देखते तऽ पूरे 10,000 है 10,000 कनि आओर जे बढ़ा दितै तऽ नीक रहितै नहीं आप कतऽ से बढ़ा के देब अहाँके ये पहिले ई सब सधाउ तकर बाद ने दोसर लेब अच्छा कोई बात नहीं हाँ सधा देबै हाँ ठीक छै चलै छियै टाइम से हाँ टाइम ई नहि से कि भूल जायब हाँ हाँ चलै छियै धनतेरस है कुछ लेलखिन हँ नहि हम लऽ लेबै ओ चिंता अहाँ नहि करू हमरा चिंता है अच्छा ठीक छै चलै छियै हाँ बुझो ई मौगी पैसा लऽ गेलै आ ई गार्जियनके कहलकै हँ कि नहि कहलकै हमरा सेहो नहि समझ आबै अरे खैर कुछो करब हमरा पैसा से मतलब है आ बहारि लै छै आ तब चूल्हा फूकि के आ खाना बना लेबै तब तरुआ तरुआ रंग बिरंग के बना के खेबै अरे तोरी ई की हम देख रहल छियै आइ रह रे अरे तू जे अंगना घर बहारै छी से तोर बहू कतऽ गेलौ रे? आइ धनतेरस छै ने तैं गेलै मार्केट करै लए धनतेरस के मार्केटिंग करे ले हाँ बुझा आइ रो कनी देर पहिले तोर बहू कहलकौ हमरा पाइए कौड़ी नहि यऽ जे मार्केटिंग करे जायब अखन कतऽ से पाइ कौड़ी चलि बाबूजी, हमरा पता नहि छै कहलकै अगना तगना बहारि दै लए हाँ। आ खाना बना के राखै लए बुझा रे तोरा पता नहि छौ एने एने मनसा के कहे चुल्ही फूकना मनसा हैं मौगी टोकना मनसा रे भाई मौगिया हा कहाँ के नहीं तऽ काल्हि भेने जाके कह दो की मौगी साया साड़ी ब्लाउज खींच दिया हमर तऽ जाके खींच दिएगा तऽ खिचबै नहि तऽ की करबै मारे तऽ मारे सजा मारि देबो हम तऽ बहू के बात करबे रे तऽ बहू के बात नहि करियै तें तऽ भेलौ जेँ बहू के बात करै छै तें एकोटा धिया पुता भेलौ आँय आँय रौ हमर बियाह के एके साल भेल छल तब तू जनमल छले आँय आ तोरा बियाह के 3 साल भऽ गेलौ अखन तक एकोटा धिया पुता जनम लौ आँय जहिया होइ के तऽ तहिया नहि तऽ बाबूजी कि तो त्याग छियै तहिया जेना मौगी टकना कहाँ के नहि करैया इएह की सब बाजै छै बाबूजी की रख बढ़ रख बढ़ बहू ये तो अपन करतो तू किया करबे रो ओना मारि- बहू के कहल में किया रहै छै हमरा मारि भऽ जेतै हमरा मारत तऽ भगा देत घर मारि भऽ जेतै आ आबै दी तोरा बहू के तकर बाद हम तांडव करै बाबूजी कथी बना दू नहि, नहि। अलग से कथी बना दू छी गेला कि नहि गेला तसी गेला कि नहि नाश्ता बना दै छी बाबूजी नाश्ता बनबै लए जाइया नाश्ता जेना बहू के बना बना के दिहे के बेड पर सुतल रहतो आ तो जइहे चाय पानी बना के दिहे दिहे तरुआ भगरुआ छानि छानि के दिहे खाइतो बहू आ तू बनबै नहि तऽ सब लए ने बनेबै सब लए बनबैया बुझल केहन भऽ गेल बेठुल्ला कहाँ के तब एक नंबर के हरा से नहि शंख। के बना दै छियै हरा शंख जनम गेल हरा शंख हे भगवान की सोच के अपना बेटा के बियाह केने चलो कहलहुँ पुतहु या हमरा दुनू बापूत के सुख देत आ से देखा के मौगी टोकना के हैं मौगी बाजार हाट घुमैया आ मौगी टकना गेल हवा चूल्ही पजारै लए जल्दी चलू कनिया ये घरों के काम काज बाकी छै मार्केट में बहुत टाइम लग गेलै ने दीदी हाँ। कहले ई बहुते सामान लऽ लेलखिन ओना तऽ थोड़ी नहीं ले फ्री में 10,000 के सामान छै सबटा 10,000 के 10,000 10,000 के कहाँ से अनलखिन 10,000 फुकलिए तब जा कते सामान भेलै अते रुपया कहाँ से ले लिया जतऽ से भेलै ओतऽ से ले लिए ये दाई ये दाई कते चला के चोरा पटी वाली दीदी कते कैला सामान नहीं लऽ रहता है पता या घर में जे कहले त हमरा कोई नहीं देला कोई नहीं देला त हम कर्ज ला के तकर बाद गेली मार्केटिंग करे किया कि धनतेरस छ नहीं आया है हां त धनतेरस में कुछ जे नहीं लेबै त केना होतै जब तक पैसा खर्च नहीं करियो सामान कोनो नहीं खरीदी तब तक तब तक पाबनि तिहार केना मनतै केना दिवाली होतै उ तऽ हेबे है दीदी लेकिन हमरा केना नहीं कहलखिन कि जकरा से गाछ छली पाइ लाबऽ तऽ हाँ, अहूँ लीजिए कर्ज से हाँ। धुर जाओ जब तक 20,000 के लेबै तब तक पाबनि तिहार शुद्ध होतै ये पट्टी वाली छियै ये कत्ता छियै हाय हाय एना जे सुगर जकाँ हनहना घुसि गेलियै ये चिल्लाइते के बात है के बात है ये हाय हमरा सुगर कहथिन आय हमरा किया सुगर कहलखिन आय हम एने ते नहीं एलियन हँ हाय तऽ की काम है काम है तब हिनकर पुतहु जे गेलन हमरा यहाँ 10,000 रुपया लाबेला आ ई जे भेजलखिन रह से हमरा चलथिन हमर घर वाला कहलखिन साइन करे ला का जल्दी चल चल 10,000 रुपया ले वो हम भेजलियै त ई नहीं भेजलखिन त के भेजलखिन हिनकर पुतहु कहलखिन बुझ हम ककरो भेजबो नहीं केलियै ई साला हाय गझू ना लाल हम क्या करियै बाप रे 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 नस कहलियो तोहर बहू कतऽ गेल छल कतऽ गेल छल कर्जा उठबै लेल धनतेरस छलै तऽ मार्केट गेल हमरा नहि हिनको नाम लेलकै हँ एकरा नहि गेल छल हमरा नहि मालूम कतऽ उठेलकै से तोरा नहि मालूम है नहीं हमरे मालूम है तो ये अपना मन से तोहर बहू हम नहीं कुछ सुनैए ना हमरा चलथिन साइन कऽ के आथिन हाय हिनका हम सबके कतऽ से कोई चलिए भरोसा हम नहीं छनि। कतऽ पैसा से देथिन या नहीं देथिन अरे जकरा देलू तकरा से अपन जानब हम गे दाय गे दाय पैसा ले लेलखिन आ हमरा कहै छथिन जकरा देलखिन तकरा जानू है तऽ हमरा देलहुँ अहाँ हमरा देलहुँ एना जे बाजै छी एते जे थुमकै छथिन से पुतहु आबै छै तऽ पुतहु कतऽ गेल के ना बिना पैसा के बाजार अहाँ चलि गेलियै उ तऽ हमरा आँय? गेल छलियै। हाँ कते गेल छलियै हमरा तऽ लागैया मार्केट कऽ के जा रहल हाँ दीदी मार्केटिंग करे गेल छलियै देखे नहि छथिन आँय गेल छलियै किया के धनतेरस छै ने तऽ मार्केटिंग करे नहि जेबै तऽ ई कथी लऽ लेलियै हँ ई पता नहि की छै सबको लै छलै ने तऽ हमहूँ लऽ लेलियै यौ ये ई तऽ छै जकरा घर में टाइल्स मार्बल प्लास्टर भेल रहै छै से आदमी जे छै एहिसँ पोछा मारै छै आ ई ई की खरीद लेलियै हँ इहो सब कोई खरीदै छलै एक शकल के कहना माटि फेकै है दीदी ओहि से कचरा उठा के फेंके बाहर सोहारे नहीं है तऽ कचरा निकले हाँ, है तऽ हमहूँ तऽ अंगना घर बहारै छियै तऽ ओहि से आँय? उठा के फेंकते सब कोई लै छलै सब सामान तऽ हमहूँ देख देख के जे जे लै छलै लोक सब से से लऽ लेली गऽ बहुते बर्तन सब खरीदलियै हन तऽ बुझाइया जम का हम मार्केटिंग के लिए जानु की कथी 10,000 गला कैले मार्केट में 10,000 10,000 हाँ ताई के ताई आन दिन ते मौगी कहै छलै हमरा 1 रुपया के आमदनी नहि आ ओइ ओइ अंगना ओइ अंगना छुछुआल घुरै छलै कि हमरा कनि पैसा चला दिअ आइ कतऽ से एलै 10,000 रुपया कहलहुँ हाँ 10,000 रुपया कतऽ से आयल ये? दूर जा तऽ कर्जा महाजन लऽ कऽ गेल छलियै मार्केटिंग करऽ। हँ नहि तऽ बंठा तऽ कमाइ धमाइ नहि छै, कहै छै कि जे सएह कमाइ नहि आ बहु करे फुटानी। ये ओनाहिते नहि, हम बड होशियार छियै, बड होशियार। होशियार छी तब ने कर्जो महाजन लऽ कऽ जाकऽ हम 10,000 गला कऽ चलि एलियै। आँय, सबटा सामान खरीद लेलियै। किएकि पाबनि तिहार छै ने यै। बात करै छी, हे जाइ छी, हमरा घर पर बहुते काम काज छै, चलू यै। आ देखै छी एकटा के गेलै मुँह उठा के बिना पैसा के कोनो सामान नहि लेलकै। दीदी, हम देखा गेल छल जे आदमी सब कथी सब धन के गला कऽ चलि एलियै। चलू। डबरी मौगी सबके गिताय गिताय से छै बेटा के बंठा काम काज नहि करै छै आ से देखथिन ई मौगी 10,000 कहै छै कर्जा उठा कऽ आ गेलियन मार्केटिंग शौख केहन छै से देखियौ कनि। करे कुटान पिटान बहु के नाम दुर्गा दान। हाँ, से ने कहै छै, देखलियौ आइ काल्हि के मौगी सब जे छै खटाइ है आ गेल हन 10,000 रुपया लऽ कऽ कनिया ओकर मार्केट कऽ के मतलब देखा रहलै हन कि बड़का हम हाँ। अमीर के बहू छी। कहै छै जतने औकात रही ओतने मोताबिक चली आदमी। तो आइ गे दाइ, हमरा कहलकै हमर ससुर भेजलक, घर वाला भेजलक, आँय तब ना हम देलियै। हम की जाने गेलै कि हिनकर पुतहु एते खेलाड़ निकलतन। आँय फेर देखू बेसी बाजू या देख या देख। हाँ हैया ये ले महारानी मार्केटिंग कऽ के आबि गेलहुँ। हाँ आबि गेलहुँ। हाँ, सब सामान लऽ लेलियै। अच्छा, नीक काज केलहुँ। हैं अहाँ जे कहै ला गेल छलै बथानी पर जे हमरा 1 रुपैआ नहीं है मार्केटिंग करे ला, जब धनतेरस के पैसा दथु हैं आ तब चलि गेलहुँ अहाँ ओने ते। हैं ओनाहिते तऽ कहाँ गेलियै, पैसा लऽ कऽ गेलियै ने। हैं तऽ पैसा अहाँ ऋणिया महाजन उठा के देबै, कर्जा उठा के जेबै पैसा मार्केटिंग करे। बाबूजी केना नहि उठेबै, केना नहि कर्ज उठेबै? आइ धनतेरस के दिन छै आ धनतेरस दिन में कुछो नहि लेबै, हम मार्केटिंग कुछो नहि करबै। आहा, धनतेरस के दिन है के झूठ बोल के अहाँ कर्जा उठा लेलियै। हमरा पाइ दिअ, हम देखियौ। घर जा, पाइ दिअ हमरा। पाइ दिअ? हाँ। कोना पाइ दिअ? अहाँ ब्याज पर पैसा लेके आयल छलियै ने 10 रुपया सैकड़ा पर। हाँ। तऽ कखन पैसा देबै? पैसा पाबनि के बाद। पाबनि के बाद में हमरा आइ चाही, हमर घर वाला हमरा 4 चोटी के मार मार। आइ किया दू अहाँके? आइ आइ तऽ लेबे कैली ना, तऽ बाद में देब, जाउ ना। हम नहि कुछो जानै छी, हमरा पैसा देखी। बाप रे बाप, मन होइया कपार फोड़ि के मरि जाय। कर्जा उठा के जा धनतेरस करे। बाबूजी, कर्जा बाबूजी, उठा के। मारि देथिन पैसा, मुंह पर मारि देथिन। कथी मारि? पैसा मुंह पर मारि देथिन। बोला कि कथी? हमरा बाप कमा के देने हौ, हैं? बाप कमा के देने हमरा ढेका में बान्हि देने हौ। से हम अहाँ ककरो से उठा के आनू, हम ककरो मुंह है पर मारि केहन देबै। बेठुल्ला ससुर छथिन, है केहन बेठुल्ला घर वाला छियै। हैं बहू नहि सबरै है, पुतहु नहि हिनका से सबरै छन। हैं जे भेजै छथिन अंगने अंगने छुछुआइ ला। हैं ओ तऽ नहि बाजू ना, कैला बजै छी पाबनि तिहार में? ए, एते नहि बाजू ना। आ हमरा जे घर वाला 4 चोटी के मार मार लगे तखन गेली तू बचावे लगे धोतिया। हैं तऽ अहाँके पहिले कहलहुँ हम कि पाबनि के बाद देब पैसा। बाप रे बाप, शौख मन्नत पूरा करे ला रिनिया महाजन उठा लेलकै कर्जा उठा के, तकर बाद गेलै मार्केटिंग करे ला। केना नहि नाम गिनबै ला गेल हन, सौंसे बेइज्जती कऽ के एलै हन के तगेदा में। यौ, ई धनतेरस कोनो सब दिन आवे है कि साल में एक बेर आवे है? तऽ किया नहि कर्जा मान यौ, चोर पट्टी वाली, अहाँ सब झगड़ा लड़ाई करू, हमरा पाइ दऽ दिअ, हम जाइ छी घर। पैसा नहि है, 10 के 10,000 खत्म भऽ गेलै मार्केटिंग में। हमरा नहीं कुछ जानी, गहना दिअ। हाँ, आँय? लिअ। गहना दिअ। गहना? नीक हाँ, ढंग हाँ, से गहना दिवाली दिअ। दिवाली छठ में कथी पहनबै? उ अहाँ जानू। हे, दिवाली छठ में हम कथी पहनबै? हम नहीं कुछ जानै छी, जल्दी निकालू। नहीं, आ ये ये हे हे हे, नहीं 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 नहीं, क- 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 कान में कान नहीं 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 खोलू नहीं है। हम कथी पहनबै दिवाली छठ में? ठीक करैया, ठीक करैया, भले छिलैया, बढ़िया करैया मौगी के, बढ़िया करैया, बड़ लट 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 करै छै। हे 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 हे, दिवाली छठ के बाद दऽ देब, हे, दऽ देब हम दिवाली नहीं छठ कुछ जानै छी। दिवाली छठ के बाद हम दऽ देब। कान तान सबटा नोच नाच लेब, पहिले ही समझा दै छी। आह, बरसाक एहन शौक में हम आँच नहीं लगा दू, बज्जर नहीं खसा दू। हट, तू की बुझै छी? तू चतुर बड बड़, तू गिरथाइल आ हम बड़ बुढ़बा। छनकी मौगी। हम बड़ बुढ़बा। आँय, तू लोग के कर्जा लेके चल एली आ तू गुबदी मार के जे लच्छल की मौगी कहै नहि छै, उएह कहावत भेलै कि मुँह कान सूर्य चालि देखा के छुछुनार वाला के केना फसैले बजर खसवा के? निकालू नहीं, निकालू ना, केना फसैले छी? ई शहर महर करे लाग गेल, काके बात शहर महर करे लाग। ई मंगलसूत्र ठीक करैया। है, 10,000 में सबटा गहना लऽ जेबै यहाँ। ठीक किया? करैया। आँय? गई में आ गई, 10,000 के पूरत नहीं पूरा 10,000 तोरा के नहि पुरतै? जहिया अहाँ पैसा देबै तहिया अहाँके गहना वापस कऽ देब। खोलू हे पूरी गल ताके सब चीज हे के दो देब। है जखन पैसा लावे लगला से लाज नहीं लगलक बहू के? लाज लागल। केहन निर्लज्जी है। अहाँ के ना बुझल साला है करी की जाने गेलै नहरा में केना बात हे, छै। आब सब मान हट दुर्गा, केहन छै निर्लज्जी, थु ऐसन बहू पर। ले ना पेहिया ने जते लेलू ने तते पेहिया आब छाड़ मार कर। बाप रे बाप, कहे ना है चार पर खर नया कान पर गिरी से वाला पैसा। जब यहाँ के पाई कौड़ी नहीं छै त के कहलक कर्जा महाजन उठा के आ मार्केटिंग करे ले के कहलक ई बर्तन आर्तन बर्तन सब ले ई सब के देखे ते एहि से बेसी सामान लऽ गेलै आ बाप ई रे देखा देखा मौगी की सामान रखे ई देखा ई सारी सब जाल महाजन उठा के ले ले बाबूजी सारी चूड़ी तो है अब गहने गुड़िया छीन के हमर लागल कथी पहनबै हम छठ दिवाली में अब पहले नाम छठ आ दिवाली मना लिया आप धनतेरस मना लिया बाप रे बाप ई भर भर हाथ के चूड़ी पहनबै बिना गहना के रहबै तऽ केहन लगतै आँय बड़ सुंदर लगता बड़ सुंदर चेहरा ना झमकावा ना बेइज्जती एते कऽ के गेला तैयो ने अथी होया बेइज्जती कऽ के राखि देलकै आइ बुझल तऽ आइ तारीख ककरो से हम बात नहीं सुनने चलो आ से ही बात सुना के राखि देलक बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू आँय एहन कोन छिछा यौ कर्जा महाजन उठा के लोग शौक मनोरथ पूरा करे है यौ शौक मनोरथ पूरा करे है हैं? अरे जेबी में ढौआ या तो जाओ वहाँ मार्केट अपन जे मन है से रंग बिरंग के चीज खरीद सकै छी अहाँ आ नहीं है पाइ कौड़ी तऽ किया जाइ छै अहाँ कर्जा महाजन उठा के अहाँ शौक मनोरथ पूरा करे हैं? आ से देखियौ हमरा पुतोह के केहन छिछा छलै हैं? एको रत्ती लाज शरम भेलै हैं? कर्जा महाजन उठा के कहूँ शौक मनोरथ पूरा करतै यौ एतबे शौक मनोरथ पूरा करैके यऽ तऽ कमाउ खटाउ अपना बल बूते अपना पैसा यऽ तब जाउ मार्केटिंग करै लए आ तब रंग बिरंग के सामान सब खरीदू आ एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमर पुतहु केलक।